गै दैया, गै दैया, भोरे जे सुति कऽ उठै छियै ने तऽ होइत रहैया कथी अहाँके देखते रही। क्यों आएंगे ओना नहीं देखो ना, भोरे भोरे हमरा बड़ लाज लगैया। बकलाज कथी के, कोनो टोलबैया छियै? हम तऽ अहाँके घरवला छी ने। नहीं यो, हम तऽ जहिया से बियाह करा के अयली ने यहाँ सब, तहिया से हमरा यहाँ देखने बड़ लाज लगैया। मन होइया अहाँके हम देखते रही, कुछ बाजी अहाँ हम सुनते रही। हाँ, एनाहिते रोमांस करैत रह तू सब, बियाह कर ले रहा, बच्चा जन्माबैत रहा। ई मसरुआ कोनो जोगरक नहि छै। तो देखिए, पढ़ल लिखल में तऽ घास छिलऽ चलि गेलै। आब हम दुनू गोटा निमन निमन बात बतियाइ छी तऽ तोरा कैला बान लगै है? आय हो तऽ कथी हम बियाह नहि करबै? हमरा पे कथी ध्यान दै छ? तोरा पर कथी ध्यान दियो? हम बियाह कऽ लिया? आँय, कोन लड़की वाला तोरा पसिन करे हो, कह ना। मूर्ख चपाट से कुछो करे नहि छै, घर में एकरिया कऽ खाइ छै। कतौ चाहू दै छ? कतऽ जाय दियौ वहाँ सरुआ कहीं के। कथी तू गारि पड़ै छ? आय रे, तोरा बियाह होतो तब ना हम कथी करे, कपार फोड़ि कऽ मरि जा। अभी जे हमर माय बाप रहते जिंदा, हमर बियाह रहते भ गेल, नहीं नहीं तऽ कम से कम चार पांच गो धिया पुता रहते घर में। हाँ, तऽ हम कथी करी? तोरा सन सन भैया आँख थू, आँख थू, यहने भैया हेतै, यहन भैया के कोनो रहते भगवान देश के। ये अहाँ तऽ हमरा सब देखने पहिने ते सब जरै छी। हम नहीं जरै छी, अहाँ जरै छी हमरा से, बुझलियै? ताहि दुआरे बियाह नहि करबाबै रौ छियै। करही बात, तो चुप रह, तो चुप रह, अपना जनतब हम सौंसे तकने हैं छियै। देख, तोरा कहै छै, तोहर सेनुर के कसम खा कऽ कहै छियै, हम जाइ छियै कतौ ने कतौ, जेहने होइ चित कबरियो रहतै तऽ एकरा बियाह दान कराइए देबै। तो हमरा पर विश्वास कर। कथी विश्वास करते? घंटा विश्वास करता है? विश्वास के आब लायक तू छ का? तऽ नहि विश्वास कर, जो निकल, हमरा दुनू के बतियाइ गे। नहीं भेल। तऽ ओरा कहला डर पकड़ लै छै, मसरुआ कोने मारबो उड़का देबो हमरा। आइ यै, हम अपना घर वाला के कहियो डाँरे नहीं पकड़ै छै, यहाँ अकेला पकड़ै छै। हाँ, रात में एक बाजे हाथ दऽ देलकै, मरलियै कुबी तऽ यहाँ से आदत छुटि गेलियै। नहीं जे करल है ने तो देखिए की से की कर देबो घर में। यै, यहाँ के भाई अपना दुनू कोई के नहीं देख सकै कोई। देखऽ के बात नहीं है, छाड़ा बढ़ल नहीं है, उमर है भऽ गेल, बियाह सच्चे में फेल रहते तऽ पाँच सात गो धिया पुता रहिती। एना करू ने, खाना बनाओ, जेना जेना कहै छी तेना तेना। ठीक है, हम जाइ छी आदि लेने आब। हाँ, ते बाय बाय, जल्दी आई। बाप रे बाप, कथी करू, किछु नहि फुराइए। जतऽ जाइ छियै कहल भाय हमर होइ हाटि देखै है, पढ़ल नहि है तऽ छाँटि दै। कथी करू? एना करै छी, कोनो बिजनेस एकरा खोलि दै छी, जे बिजनेस लऽ कऽ जे गामे गामे घूमतै तऽ कतहुसँ ककरो फँसा कऽ बजा कऽ लतै तऽ बियाह दान करा देबै। हँ, इएह बात करऽ पड़तै। आब कथीके बिजनेस करू, नहि करू? हे रौ पीपी। कथी भेल? आब केला हल्ला करै छ झूठे के? अरे, हम जोर से कंठ फाड़ि कऽ बजबै छै, चुपे चापे गहुमन साँप जकाँ अबै छै। देख, तू हमरा से नीक जकाँ नहीं बाज, हमर अभी मूड ऑफ है तो तू मूड ऑफ करके बाज। कहते जे अच्छा ले, सुन ना भाई रो। कहलियो वरना बियाह दान नहीं होतो, कोनो बिजनेस कऽ दै छी, पूंजी हम लगा देब। कथी बेचबे? लाइ लेबे? लाइ ले। देखी, तो बात नहीं पूछी चाही। कोनो बिजनेस करबी ही, 17 गांव बौएबे तब न कोनो लड़की से दोस्ती होतो, धीरे धीरे एकदम संबंध बनै है, धीरे ओकरा संगे मिलिहे जुलिहे, गपशप करिहे, ओकरा जाल में फंसबिहे आ हमरा कहिए, हम जाकर चट दबर चट मंगनी पट बियाह करा देबो। आयो भैया, सच? हाँ, तऽ कथी? तू खुश हुआ आब? हाँ भाई, कह तो, कथी देखो। बिजनेस करिए? अभी जार मौसम है ने, तो जार मौसम में लड़की सब कथी खाए ला बेसी? चटपटे। चटपटे नहीं, अंडा। ए हाँ रो, हाँ। अंडा के दुकान पर तऽ भीड़ रही। दुकान पर कैला गाँवे गाँवे बुल बुल के बेचबै। बस बस भाई, तो चिंता नहीं कर, हम पूंजी लगबै छी, 10,000 लगाइए कऽ तोरा हम बिजनेस खोलि। अच्छा ठीक है। हाँ रुक। चटमंगी फट बियाह तऽ भऽ हाँ गेलै। फट बियाह तोरा भऽ जेतौ। ऐ भौजी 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 भौजी, ये छोड़ू ना। भौजी, 20 रुपया दू ना, जाइ छी कुछो खाइ ला। दुनो दुनो ये या ये तऽ कहली पैसा कैला मांगैत रहै छी? आइ हरदम 20 20 रुपया जे मांगै छियै। हे उ वाला ना कुरकुरे खेबै दुनो। हे या बियाह बच्चा नहीं रहि गेली, बुझली नै? भागो, बियाह करा दे तखन तऽ चारिटा बच्चा जन्मा लेबा, बच्चा जिका करैत रहै छी। केना भौजी छै? भौजी, दू ना। ए, कथी भेलै? देखियौ तऽ हरदम हमरा से 20 20 रुपया रही मांगैत, हम कतऽ से लइयै आइ? ओहू न दऽ न दियौ, 20 रुपया तऽ मंगी है। मंगा दे। हमरा लग नहीं, हम नहीं छी दिया वाला। न है हैं आ देने रही ओते पैसा से। गे माय गे, तू तऽ 20-20 रुपया मांगते है तहिया से। अपना घर में कोन दोसर धिया पुता है हैं? एकटा हमर बहिन है वो दुलारी, ओ मांगी है 5-10 रुपया दऽ न दही। कोन हिवा कहाँ के नहीं दन, अब उ बच्चा रह गेलै हैं, लड़का सब खोजियो ना बियाह शादी करवाला। बियाह शादी करा देबै, लेकिन कतबो बड़का भऽ जेतै ना तऽ हमरा आगू में धिया पुता रहतै। ले बहिन जो। मुरी पर चढ़ाऊ ना मुरी पर। तोरा कोन प्रॉब्लम होय कहता? हमरा कोन प्रॉब्लम होत? एकरे बुझाय भारी लगी रही। हे अंडा लेबै, अंडा अंडा, ए अंडा लेबै अंडा। साला ताले कते अंडा बेच ले क्या गो गांव में जाके, एकोटा लड़की हमरा पसंद के नहीं भेटले। आब तो अंडो कमे बचले, आब की करिए, नहीं भेटते तो सेहो में टेंशने है। जाइ छी गाँव में बेचै छी, अहूँ भेट गेलै तऽ भगवान दया से भेटे जाओ। हे अंडा लेबै अंडा, हे अंडा लेबै अंडा, हे अंडा लेबै अंडा। कथी बेचै छ, हाँ? अंडा। तनी चामे राख ना। आ हमरा हौ हौ कैला कहै छी, हम तो छोटे लगबो ने। छोट लगबो हाँ? हाँ। तो हमरा दीदी कह। अच्छा ठीक है दीदी। राख। क्या टा गाँव में बेच एलिए, आब कनि के रहले बाचल दीदी? केना दै छी? हाँ, एगो 15 रुपये है दीदी। 15 रुपये ओते महग? का महग है, हमरा आर के 12 रुपये खरीदे पड़ जाए तो 3 रुपया बेसी नहीं लिया। एकटा बात कहियो भाई? हाँ कह ना दीदी। हमरा लग एकेटा अंडा के दाम है, एना कर ना उधार हमरा दे दे। क्या अंडा लेबी कह ना? दुगो। दुगो? हाँ। देख दीदी दुगो अंडा दै छियो। हाँ। हमरा पे याद रखने रहिए, ध्यान रखिए। जा तो केना बिसर जेबै, उधारे लेने छी ना। हाँ। दा देबू भाई। फेर नहीं जी है दीदी फेर। हाँ हमर घर है वा ओइ लही वही कतन। ए वही ना। हाँ। अच्छा ठीक है तो ताले हम चलै छियै। आब कहिया आबी? आब 3 दिन में। होतै, हम हाँ। पैसा जमा क के राखने रहब। हाँ। के? हे अंडा, अरे तोरी के एकटा भेट गेलै, आब जाइ छी घरे भैया के जाइ छी कान में खबर दऽ दै लए। हे अंडा लेबै। भैया गै बिस्कुटो सब बेचतै, ओहो सब बेचतै तऽ ठीक रहतै। ए नहीं आई। कथी? एगो बात कहू तऽ। तोरा जखनी तखनी बाते रहियो, प्यार से बात कर ना। कथी प्यार से बात करते? आई आई पिफी के जे अंडा बेचला पठबै छी, कै रुपया नफा होती ओकरा? आई तोरा यकीन नहीं, अंडा बेचला कैला हो जाई? अंडा पारा वाली के लती। अंडा पारा वाली के कहाँ लबै है? कहा लोग से जनतै तऽ कथी कहतै? आई छोट भाई के मूड़ी पर अंडा बकवा के गाँव गाँव में बचबाबै है। अहाँ नहीं बुझै छियै हमर रूप के रानी। देखिया ओकरा अंडा बेचला कैला पठेलियै, 17 गोरा से भेंट होतै, केकरो से लव होतै तब ओकरा बियाह करा देबै, नहीं तो अपना से भैया हाँ, ई अंडा धरावल हो। बेच लेल हीरा। नफा भऽ गेल बेसी। नफा के बात छोड़ू ना। कथी भेल कह? एगो लड़की भेटल हो बड़ सुंदर है। भेट गेल? हाँ। गई माय गई माय गई, हमर सपना पूरा भ गेल गए। देख ना क्या ना ठीक है? ठीक है। भौजी से सुंदर है? ई एकरा से तो और गोर है। गोर है तो गोर है तो गोर है, हमरा कारी है तो कारी है, हमर दुलारी है। हाँ। चल ना बात विचार करेला। आइ रह हाय। तब पसीन भ गेल? हाँ। जान पहचान के ले? हाँ के लिए। रिलेशन बनैले? हाँ बनेलिए रिलेशन। हे रिलेशन बन के रिलेशन नहीं रिलेशन कहे। ठीक है ठीक है, चल दोनों भैया काफी छी। हाँ। योय, जब बात पक्का भ गेलै तऽ देरी कोन बात के? जाउ सुन तो दुई अचार एना सेनूर सब धऽ कऽ रखने रह, हम अबै छी कनिया लइए कऽ। बस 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 बस। होतै। चल। के my गे हमर बंटू देवर। चल ना। भन्ने हमरा घर में देवरानी आनि के धऽ दै छी, हमरा तऽ भीड़ो नहीं पड़तै। आब ये के बाद अंडा बेचा के नहीं हो भाई, आब तो बिजनेसमैन दुकान चल ना। होतै। जाइ छी। हाँ जाउ। हाय सर फोटो सब कतऽ चलि गेलै? हाँ फेसबुक मारऽ पड़तै। चिकन घर दुआर। बाहर निकलो। की ये सब छी अहाँ सब बगैर पुछले जे घर में घुसै छी? नहीं नहीं, ये घर में एगो लड़की रहै है, बड़ चिकन बड़ सुंदर। कथी नाम है भाई? नाम नहीं मालूम है, बहुत नहीं मालूम है लेकिन बड़ सुंदर है। ए बड़ सुंदर है। हाँ। हमर बहिन है। की बात? बहिन है? हाँ। हम तो कहलिए बेटी है यहाँ के। गोर लगै छी। गोर लगै छी। कैला गोर लगै छी बगैर मतलब है हम अहाँके बूढ़ बुझाइ छी। अच्छा बूढ़ नहि छी, लेकिन हम अपना भाई के बियाह के रिश्ता लऽ के एलियै। हाँ। बियाह दान करा देबै ने तऽ सब चीज ये रिश्ता लगा ये ये ने ये भीतरी चलू ना, बैठू ना। ए, ए, ठीक है ठीक है, आराम से बैठू यार। हाँ हे, बड़ सुख में रहता है, बड़ सुख में। बैसू ना। बैठा। ये हला बैसू ना। हाँ बैस। मतलब विवाह के प्रस्ताव लगेलिए? हाँ, प्रस्ताव लऽ के एलियै। बड़ धनी हम। हाँ। हमरा तऽ कते 7 बीघा खेत। अच्छा। 1 बीघा घरारी। 1 बीघा घरारी? हाँ, नौकरी में हमहूँ प्राइवेट नौकरी करै छी। हाँ, एगो कन्या है। अहाँ के बात छोड़ू ना। हाँ। लड़का के बारे में कहू ना। लड़का, लड़का कथी कहे, गांव के नमूना पीस है। हाँ। जते आदमी गांव में अब एकरा चढ़ौना चढ़ा के जाए। हाँ। आ पैसा कौड़ी के सरकार दिस से एकरा जे छै अपन के भत्ता के दैया के कस के बोला ले। केना ठाढ़ होय त? हाँ, सब चीज करी।